बियाह ठीक भऽ गेल? हँ हँ गे, किया नहि एबै? एबै की, हमर संगीके बियाह, नहि एबो तोरा बियाहमे? आबै छी, पूछै छी। हँ हँ, हैया आबि गेल। ठीक छै, तोरा बादमे फोन करबौ। आइ बाबू कहाँ छथिन? बाबू ओने दलाने दिस जेता ने। महींस जे छै, कुकरे जे छै, तऽ पानि मानि नहि दऽ सकै छै। अरे दऽ देथिन, अहीं दऽ अहाँके देथिन। आवाज नहि जाइए? अहीं दऽ देतियै पहिने, हम जब पानि दैके लेल। फालतू वाला ड्रामा करैत रहै आ छी। कहलहुँ की यौ, बड़ खुशीके बात छियै। कथी खुशी भेलै? हमर संगीके बियाह छियै, एक बारे ठीक भऽ गेलै ओकर। संगीके बियाह परसुए खुना बियाह छियै। की बात? तऽ रहऽ दियौ, तऽ हमरा ओहिसँ की मतलब? अरे हमरा जाइके छै ने, कहलकै हँ आबैके लेल। ओ हमरो बियाहमे से ओ की कहै छै से ओकर बहिन सब सबके आबत जात छै हमरा घरसँ। मतलब अहाँके सहेलीके बियाह ये, अहाँके बहिनके बियाह नहि ये जे एते कूदै जे छी, बुझलियै ने? हे, कूदै नहि छियै, ठीक छै ने सब। अहाँ जहन चलि ओ जेबै। सहेली नहि छियै, बहिने जकाँ ओहो छियै। ओ सहेली नहि छै, ओ बहिने छै, तऽ आधा जायदाद ओकरा दऽ देबै आओर आधा अपने राखि लेबै। फालतू वाला ड्रामा नहि कयल। फालतू वला ड्रामा नहि कऽ रहल छी, ठीक छै ने? अहाँके जे दोस्त सहेली नहि होइए छै, बहिने छै। हँ, तऽ अहाँके दोस्त बियाह अहाँ जाइ नहि छियै? हम लड़का छियै। अहाँ पुरुष लड़का पात्र छियै कि पुरुष बुझलियै पात्र छियै? ने? तऽ कि हम लड़की छियै? हम की मतलब लड़को के सहेली दोस्त रहै छै, लड़कियो के सहेली रहै छै। हँ। ठीक छै ने? देखू। आ हमर बेस्ट फ्रेंड छियै, आब हम जेबे अहाँ करब। बेस्ट फ्रेंड बड़ा इंग्लिश छाड़ा। आब अहाँके बियाह दान भऽ गेल, बुझलियै? आब अहाँ नैहर के पक्ष बिसरि जाउ। नहि, आब अहाँ सासुर के पक्ष नहि लियौ। बिसरब। किया बिसरब नैहर के पक्ष? जतऽ हमर जन्म भेल ततऽ हम अपन जन्मभूमि के बिसरि जायब? ओ हँ। अते ख्याल ये अखन जे बुढ़बा जे छै डब्बा वला, तऽ माल जाल छै, गाय छै, तऽ बुढ़बा महींस के हम छै। की करै छियै? माल जाल के हम की नेने जेबै नैहर जेबै बनि कऽ? आ ये तऽ ओकरा हँ? देखभाल के माल जाल करतै? एतै रहतै। के करतै? अहाँ करबै, बुढ़बा करतै। हँ, हम करबै। आर अहाँ जे छै सहेलीमे जायब तऽ कहियो बहिनमे जायब तऽ कहियो हँ, अथीमे तऽ जायब, जायब ने, डांस जेबे करैत करब रहू। हम, ठीक छै ने? अथी नहि करू, ठीक छै? हमरा कहलियै हँ जे हम एबे टा करबो। हँ, तऽ अखने कहलियै। फोन आयल छलै, देखलियै ने? कोनो बात अपन नहि। बात करै फोन छलियै। कऽ कऽ फेरसँ कहि दियौ कि एना अहाँ ससुरके जे छै ने तबियत खराब छै, ठीक छै? आ अखन नहि आबि सकै नहि, हम जेबे करब, हम नहि कहबै से सब। थेथर भऽ जाइ छी अहाँ। थेथर नहि भऽ जाइ छी हम, ठीक छै ने? अहाँ BP थेथर वला बात करै छी। बीपी हाई अहाँके नहि तक रहैए, केना हम छोड़ि देबै? ओ हम दुनू कहने रहियै जे हमरा से की कहै छै, ओ कहने रहै जे तू एबही ने बियाहमे, तऽ हम कहने रहियै जे हम आयब। ओकरा घरसँ ओतेक आबत जात छै, ठेहुन छाबा छै। ये आवाज जाइ छै तऽ एतऽ से भेज देबै किछु संदेश, बुझलियै ने? किछु पैसा दऽ देबै बस। संदेश लेल नहि ओ सब मरै छै, ठीक छै ने? ओ अपने मरै बहुत कथी ले कनिक छै ने से मरै। हमहूँ जानै छियै। हँ, बुझलियै? अहाँ तऽ जानिते छियै सबटा। नहि मरै छै। अहाँ तऽ सभटा जानै छियै जे कि हमर नैहरमे कोनो किछु हैत, बहिनके हैत तऽ सहेलीके हैत, तऽ अहाँके 80 मोन जे पानि पड़ि जाइए से। पड़त नहि हमरा, पड़त नहि। तऽ तहन तऽ कथी अहूँके नैहर खानदानमे हमरा ककरो हैत देलकै? तऽ हमरो पड़त। अहाँके नैहर से कथी भेटला से हमरा? तऽ किया देत? की देत? किया नहि आब देत? की देत? जे दैके छल से देलक। जेहन औकात छल अहाँके तेहन बहुत देलक। ओ, ठीक छै ने? ये। एहिसँ ज्यादा औकात नहि छल अहाँके। चुपचाप तांडव चुपचाप नहि करू। तांडव नहि बुझलहुँ? कऽ रहल चुपचाप छी। रहू। जेबे टा करब हम नैहर, ठीक छै? किछु भी भऽ जाए, 3 से 3 मिनट भऽ जाए। देखू, पैर जे छै निकालू, पैर निकालि कऽ टांगि लेलहुँ केकर तऽ पैर हमरो अहाँ नाम काटि छै विक्रम। देबै? ककर पैर अहाँ काटि देबै यौ? हँ? तोहर गे सएह मोगिया, तऽ। तोहर। देखी ने कनि काटि कऽ, रौ मनीषा, देखी तू कनि काटि कऽ देखा तोरा हम बता। नहीं हर खातिर जे छै सहेली के खातिर तू तू तोरा का घर हँ, तू करै छह हम तोरा की यौ कहियौ? हँ। आई साउस रहतो ने तऽ मुंह के सी दैतो। हँ, तऽ बुझले? साउस रहतै तोहर सब खुशामदो नहि हम करतियौ, साउसे खुशामद करतियै, ठीक छै ने? चल, चुप रह। चुप खाना रह। कथी बनल खाना छै? नहि बनल छै, नहि बनेलियै खाना। जेना तोरा नहि हमर काम सोहाइ छौ, तऽ नहि हमरो नहि सोहाइ यऽ। तोरा सबके हम आगू पाछू करैत रहियो आ तू सब अथी करैत रह। तऽ खाना केना नहि बनेलियै? नहि बनेलियै, नहि मोन भेल ताहि दुआरे। रोक पड़ै छै। हँ, रोक करै छलियै तोरा, तोरा रोक करै छलियै तोरा। भरि दिन तोरा जे छै सहेली सबसँ बात हँ, करैत करब छी। ने। तोरा बाप के दम छौ, तोरा नैहर में किछु भऽ जाइ छै गे? तोरा नहि, तोरा बाप के की भऽ गेलो रे? कोन की बात? देख, तोर माय चलि मुँह गेलो, लाल चलि कऽ जइतो। मुँह लाल। देखी मुँह लाल चल कऽ कऽ। चल। देखी मुँह लाल कऽ कऽ जेबे करबो। बढ़िया बिस्तर ले आ, रहि जो नैहर। हँ, तऽ जेबे सहेली के करबो। बराती में दै। हँ, जेबो जेबो, सब को जेबे जेबे ने। तू तोरा से पूछ ल। हँ, बियाह किया केलक? बियाह किया तू केलक? तोहर बाप रहबो में, ठीक छै ने? हम नहि आयल रहियो, तोहर बाप देख, गेल रहो। हो तऽ बबलू हमर बियाह। बेटा के बियाह नहि होतो, कनि धोइ के देखियौ ने। ठीक छै, आबऽ दही बाप के, अपन करिहे ससुर से बात। बुझलियै? ससुर से की बात कर? तोरा कहि देलियौ हँ, ठीक छै ने? बाबू अबै छै हमर ने? गार्जियन तऽ केओ नहि यऽ। कथी के बाबू? तोहर तोहर गार्जियन नहि बाबू छौ? नहि नहि छौ हमर गार्जियन? गार्जियन नहि तो घर से यऽ। निकल, की घर से निकल। किया घर से निकल? नहि निकलबो, नहि निकलबो। गार्जियन नहि यऽ हिनका। गार्जियन बेसी ज्यादा गार्जियन बने के लेल एलै। तो देख। कहै छै चालि छुछुन्नर वाला किरदानी अथी वाला से वाला बात तोहर करै केहन छै। छौ गे? हो तोहर हमर केहन तोरा छौ, से नीके यऽ, तोरा से 7 गुने नीक यऽ हमर ए, चालि। झाड़ुए से अखन जे छै ने धो देबौ हम। झाड़ुए से झाड़ि दै बुझला? छी। टुनकी वाली तऽ टुनकी वाला जे केओ अपन नैहर के बात किछु करब। सुनू ने, बस हमर भऽ नैहर गेल। जाके छै हमरा सहेली के। हँ, तऽ जायब ने। मतलब हम नहि देखियै तऽ माल जाल मरतै। जेबे चाहे करब, खपतै, जायब चाहे ने तऽ। बनतै। हमर केओ गार्जियन नहि अरे यऽ। हियाँ बहस करै छी, 5 जोर पानि पी गेल भैंस। हँ, तऽ भूख करै छलै तऽ पीतै ने। एकटा जे छै देख। ई जे हमरा कपार में जे धऽ देलक हन। कथी कपार में धऽ देलक? ओ एकरा की एकरा की भेलै? आब कहै छै नैहर जेबै, नैहर जेबै। ककरा की भेलै नैहर? पूछक न कथी भेलै। ककरा की किछो भेलै? नहि भेलै हन। हर जगह जे मनाबै छथिन ककरो किछु भइए जाय। एकाएक जब सुनबै तऽ इएह ने बात होतै। हँ? हरदम किया से एकाएक मनबैत की रहै काम? छै। तऽ ककरो नीक बात नहि सोचि सकै छथिन जे किछु काजो परोजन होइ छै ने घर में, तैयो हम लोक जाइ। काज परोजन एक सप्ताह 2 महीना 1 महीना पहिले लोक कहि दे। हँ। ई काज। ओ, किछो हमर नहि। सहेली के बियाह छै, एकदम से ठीक भऽ गेलै, ओकरे फोन आयल छलै आबै लेल। सहेली के? ई जे तऽ ई कोन नया बात भेलै सहेली के? तऽ एहिमे अहाँके कोन जरूरी है जाके? हँ? न ई जे तऽ डीजे पर जे छै ने डांस करतै, डांस करतै ई आ, वायरल हेतै, खानदान एहने वायरल छियै, हेतै। डांस करब ठीक छै ने? हमरा- तोहर खानदान के लोक हमरा डांस सुनू करब। सुनू कनिया। हँ। सोचऽ पड़तौ तोरा। सोचऽ की पड़तौ? सोचऽ पड़तौ तोरा। सोचऽ की पड़तौ? हमरा खानदान में आइ तक ओहन नहि भेलै हँ। हँ, तऽ जकरे खानदान में अहाँके- छै ने, सएह दोसर के लेल सोचै छै, ठीक छै ने? मुँह सम्हारू, मुँह मुँह सब सम्हारू। पहिले ई सब मुँह सम्हारि लो, ठीक छै ने? अहाँके बहिन तहिन जे बियाह रहै, भाई के रहै, एगो बात तो छजती दे। हँ, तऽ ओ जेबै ओ संगी साथ हमरा छै ज्यादा। ये कनि सोच के देखियो, मान लिअ हमरे गांव में कोनो छोरा के दोसर के बियाह सोच के नहि तऽ हम देखै तऽ छियै, ओकरा छै ज्यादा ठेहुन छावा छै हमरा घर में लोक के, आ ओ हमर हँ, तऽ अहाँके लोक के है ने, घर भाई घरवैया के है ने, सएह तऽ हमहूँ कहि रहल छी। अहाँके माय छम छम करत, जे करत से करत। आ काल्हि मुँह सम्हारि कऽ बाजू, ठीक छै ने? अरे मुँह सम्हारे बला हँ, जे नहि तऽ उचित है सएह कहली। हम जेबे करबै, आधा किछु घंटा से भऽ तऽ जेतै। उएह बात कहि रहल छी। हमर मतलब घर आधा घंटा से ड्रामा ई चालू है। अरे ड्रामा कऽ रहल छी तहन बताउ। हम कहै छी तू जाके कथी करबियो तऽ? ये कनि माथो दिमाग लगाबियो ने। माथो दिमाग लगबै छै, बहुत लगबै मतलब हम छै। दुनू बाप के सनकल पागल तऽ नहि छियै? आइ तऽ हम सनकल पागल छियै, हम सब के बेटा पागल छियै कि हमरा दुनू के पागल बनेने छी? जेहने बेटा छनि तेहने ई छै। ये ठीक छै ने? बेटा पोता ई वाला नीक बात रहितै नहि। ने तऽ बेटो नीक रहितै। इहो बहु के एनाहिते करै छलखिन आ बेटो एनाहिते करै छल। हँ, तऽ बुझते छी हमरा घर में सास हँ, तऽ सब हिनकर दुनिया खानदानी आदत छनि इएह लागल। हँ, तऽ सब खानदानी- खानदानी ठरमनसा छै। फेर मुँह सम्हारू, मुँह मुँह सम्हारि सम्हारू। बाज, सम्हारे के बाजै छी। डरामा आधा घंटा से 1 घंटा से करब नहि खेलल, करब, हम नहि ओते बनेलियै नहि खाइ लेल, नहि आइ ककरो नहि देबै खाइ लेल, हम बनेबे नहि देखै करबै। छा? अपने से बना लो तऽ अपने से खा तहिया देखू हम कनि सानी भैंस के लगा के आब हँ, तब तऽ देखू। जाउ ने, डरि गेलियै। देखियौ की एतऽ होइए। घर मे बेटा की टॉर्चर होइए करै छौ, तऽ सम्हार कोई काहे ला नहीं बोलले हन? नहि बनेलियै, नहि बनेलियै। खाना खेला नहि बनेलियै। नहि बनेबो रोमनसा, नहि बनेबो। हम तोहर बाप आबै छौ, देखिए आधा घंटा अगर नहीं बनल रहल तोहर चुल्ही लोक चौका नहि छोड़, बुढ़ौरा बना।